अरे ना ना, हमरा खाय ला दे दे तब ना तोरा दे दो खाय ला। हे, दिमाग नहीं है हमरा बेटा के डर छै। आई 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 पर ककरा बैठल छियै? गंदा भए उतरू उतरू आई बस। ए त ई तोहर बेटा छौ। नीचा ऊपरी ने एक बैठ के हेरो पन्नी में अने भला ओमे भीरू नहीं। ई बेटा छौ तोहर? हमर बेटा नहीं है, हमर कलेजा के टुकड़ा है उ। अगे त हमरा कोख से ई कुत्ते जन्म ले गया। आ बेसी जब बाँचम तऽ कहि छखन तऽ हम थुतना फोड़ि देब। ओ हमर नहिरा से लायल छी हम। तऽ नहिरा से कुत्ते बेटा बना के ली कि न? हाँ। बेटा बना के दी एकटा कहलकै जन्मेल घर कुत्ता रोमन, कुत्ता ने रोमन के रोमन। आ तू कही रोमन, हम तऽ कुत्ते कहबै। कुत्ता नजर आबै छै तऽ कुत्ता नहि कहबै, रोमन कहबै। देखियौ बहुत हद तक जाइ छै तऽ खेनाइ पिनाइ जेहो जे मिल रहल है ने ओहो नहि मिलत। रोमन कहे रोमन, कथी कहबै? कुत्ता रोमन कुत्ता। कथी कथी कहलियै? आँखि से देखै छियै कुत्ता या कहबै रोमन। कह रोमन, तू रोमन अच्छा रोमन कहा देख लियो, रोमन कहियो चुपचाप। तू कही ना खाओ का 4-5 बेर कर रोमन। रोमन क्या ना कहियो रोमन। अब बिस्कुट ला ना पहले कहियो रोमन। रोमन कान पकड़ू पहले। कुत्ता हाय। रोमन कान पकड़ू, कुत्ता नहीं रोमन, कान पकड़ू कहियो रोमन सॉरी। रोमन कुत्ता बाप के हुड़िया। हमरा बेटा से ना बात करबी तू, ओ तो खसक टुटकी वाला। आ तोहर बेटा जो तो हमरो बेटा छे, तो हम अपना बेटा के जे मन हेतै से कहबै। रोमन रोमन नो कुत्ता रोमन। रोमन हाँ रोमन सॉरी रोमन सॉरी बुझा जो इंग्लिश वर्ड में पढ़ल हाँ, था। बुझा है बोलो ना। अरे Roman sorry sorry sorry. Roman ji, Roman ji sorry. ई कोन पीएचडी पास करने जे एकरा जी कहबै? अहाँ कहबै कि नहीं कहबै? रोमन जी सॉरी सॉरी। हाँ बेटा। हमरा कनिया के देखो मन परी। अरे तू रोमन आली आई तू। ए हमरा लान पहिना। हमर बेटा के खा के उबरतै तब। अगे पहिना घर वाला की पहिना बेटा। अगे कुत्तो से बेहतरीन हालत हमर बना देलियो। ई दहेज जे छै से मतलब कते दिन आब तोहर गुलामी करे पड़तै हमरा। हमर बेटा के अथी पेट से उबरतै तब। अरे तोरी। कते फटर फटर के नहेलू। ना फेंक के दे प्लेट में दे लू, ने एकटा और खा लू। बेटा पेट भर के खो, और रखने छे 2 गो डिब्बा। बेटा बियाह के कान तो ओ कुत्ते रहतो, तेकर पुतो वो कुत्ती भए जेते। रोमन जी। रोमन जी हाँ। और देवी के हमसे ले लियो। हमर बेटा के पेट से जो उबरतै तब अहाँ खाएब। एकटा बात बुझली? कहू तो, कथी? 6 लाख टका एकटा गाड़ी लेलू। हाँ। तो के चलता हमरा जे एहन का गुलाम बनेने छे, एकटा मिथिलांचल के नारी के परिचय इएह छै। हाँ, आ 10 लाख टका जे ले लिए त सधाबऽ त पड़तै ने। तो हमरे से सधेबा? हाँ। ओहिसँ तोरा भीतरी के सुकून भेटै छौ? बड सुकून मिलैया। कैला ते दहेज गिने काल ने हमर बाप के बहुत नींद चैन सब खराब भेल रहे। आ के ने दहेज गिने छै? तोरे टा बाप दहेज गिने छौ? हाँ, त जे दहेज लेते ने तकरा इहे हालत होते। दहेज त बहुते गोरा गाम में लेने छै, घर वाला के देखै छी सुखपाल की बना के रखने छै, आ तू हमरा ई दशा करै छी? हाँ, ई त अभी शुरुआत हब, आगे आगे देखू की की करै छै हम अहाँ के। आ तोरा बेटा हेतौ त दहेज नहि लेबी? नहीं लेबै। आ बेटी हेतौ त दहेज देबी कि नहि देबी? दहेज त कनि बियाह करबै। हाँ, त तोहर मुँह देख के बियाह करतौ, तोहर समझ समझी नी? हाँ, अपन बेटा रोमियो के बियाह करबी ने, मस्त जालसा करबी। ए रोमियो के जात कतऽ छै जे बियाह करबी त विदेशी जोकान लगै छौ। अहाँ से त नीके लगैया, बुझलियै? भैया। अहाँ से त बहुत टिप टॉप। और भैया। तू जमा ना। ए भैया। की हो तोरा नहीं, कुत्तो नहीं। से बदतर जिंदगी छै भैया हो। तू अपना जिंदगी एक बेर एना कए के जाइ छी ना। हमर जिंदगी देखक ना भैया, बिना फ्री में पटोलिए, अपना मेहनत से कमाई खटाई सारा कुछ टिप टॉप देखै छक? अरे देखिए ना हीरो हीरोइन का। हाँ। तू अपन देखक ना, ओकरा से बचै छै त तू खाइ जा भैया दहेज। के नहि छै, हम अपना से कमेबै खटेबै, ठीक छै, तब बनौलियै। एको टका नहि लेली? एक टका नहि लेलियै भैया, अपने कमा के जते देखै छै एकरा देह में सबटा हमरे पाइ के छै। हमरो देखै छै। तोरे जिंदगी ठीक छौ। हाँ। एतऽ दहेज लए कऽ देखै छी कुत्ता के मौत मरै छै, ओनो दूटा बिस्कुट फेकै छै, एनो फेकै छै। तोरा इएह गैते छै भैया, आब करबह की तऽ करह, अपने देखक देखक ने, जते एकरा लिपस्टिक पर खर्चा छै तते तोहर कपड़ा नहि छै देह में। कहि दै छके निकल जा ऐसा। हाँ, नीक बात कहबी ना दी। कथी लोना करके बाई सीखे दी? अहीं के ने बहिन छी, इहो देखियौ कते संस्कार में छै, अहाँ देखियौ। तऽ हमर बहिन के ना बदला हम एकरे से लऽ रहल छी ने, कैला तऽ ई हमरा बियाह में 10 लाख रुपया गनेने रही दहेज। हाँ हाँ ठीके। 6 लाख का एकटा मोटरसाइकिल में 10 लाख छोड़ दे ना दीजे, भए गेलो से भए गेलो। नहीं गया बातें नहीं बुझी छी तू। जब तक बाबू के देह पर दहेज के कर्जा है, हाँ। और जब तक हमर बाबू कर्जा सधबे सधबे दुख में रहते, तब तक एकरा हम दुख देबे एहि घर में बैठ कर। एना कर, 5 कट्ठा खेत जैसे भरना लगा के तोरा बाप के दहेज हम रिटर्निंग कए दै छियौ। हाँ हाँ, तब हाँ। खुश होबी ना। हाँ तब खुश होबी। हाँ। ना रे। की भैया? 5 कट्ठा खेत जे छौ गाछी तरह, हाँ। तकरा बेच के एकर दहेज दे दही। हाँ। ए डाकनी के चांगुल से हमरा निकाल रे फेकना, बड़ दर्द दैया। अगर कुत्ता रहतियै तऽ कनी छोट रहतियै, हम तऽ कुत्ता के खोर में के रखतियै हमरा। इधर नमरे कने छै, ई संग में लए जाइ छै, ई संग में। तो यहाँ में सुते तऽ कुत्ते वाला में ना। हाँ। सही बाप रे बात बाप। बजलियै भैया। छोट जे रहती ने मन के बात कह देली। ओहि कुत्ता जे जे हम जहाँ अपन बेटा के सुतबै छी ने, ओहुओ नहीं सुतैती। रे दहेज लेने महग पाप छियै, एकरा से परिचय हमरा भेटैया। भेटै छै ना? आब तऽ दाइए भैया, हमरा देतै जगह तू मेहनत तऽ नहि करता कहै ना। तऽ देखै छ हम तऽ जीजाजी टिप टॉप में घूमै छियै ना, तोहर तऽ एहन दशा ठीक नहि छै, रहै हम भैया। नहीं करबै। हमर बाबू ये दुख कटी है, आई हमरा बाबू के पैसा 10 लाख कहै रुपया छौ लगा ठीके सो। है, एक तरीका से। हाँ। दहेज जे गनै छै सेहो गरीब भए जाइ छै, जे लै छै सेहो गरीब भए जाइ छै। किया? हाँ। दहेज के पैसा टोटल दुनू तरफ से उड़ा दै छै। ढोल रे, पिपही रे, अंग्रेजी बाजार रे, सोना रे, चांदी रे, गहना रे, कपड़ा रे, लत्ता रे, सब में उड़ा दै छै, दुनू गरीब भए जाइ छै। कनिया कहै छै ठीक है, लेकिन एहन दशा हमर नहीं करना चाहिए। भैया हमर ठीक छै ना, बिना फ्री में आब नहीं भैया। करत जीजाजी, की कहै छै आब ना दहेज दए दियौ तऽ अहाँ नहि करब। अरे तोहर सुपर से ऊपर जोड़ी छौ। छै ना भैया? एक बेर हमरा मोबाइल दे दियो, तोहर फोटो खींच के फेसबुक में सारे दुनिया का प्रचार कर दे दियो रे। हमर मोबाइल छै ने जीजाजी भैया। भैया सुनू ना, अब भौजी छोड़ दियो ना भैया के। अखनी तलिक भात नहीं देलकै, हैया 2टा बिस्कुट देलकै, 12 बजे के बेर बने। कुत्ता में 4 गो, तोरा 2 गो बिस्कुट भैया। अहाँ के तऽ सेहो ई 2टा बिस्कुट नसीब होइया, मुदा हमर बाबू के दहेज के ढोआ एहिठाम कर्जा सधाबे सधाबे तऽ एक साँझ खाओ ला नहीं मिलिया। नहीं कान ने दीदी, आप दे देते। भैया, ठीके कहै दीदी, छऽ तोरा। दे देबै ना। अब तहु लाभ कए के चल देती, कोनो दिना बियाह कए लेती नहीं जाओ। कि हमर शौक छलै एकरा दुख दिए के। भैया, ठीके हम कहै तऽ छऽ भौजी। मजबूर छी ने। हाँ, ई मजबूर भए के जे दुख दै छी तै से तोहर छाती जुड़ै छौ। हमर कोनो शौक नहीं छल अहाँ के दुख दिए के। भैया, तोहर हम आँखि दियौ खोले ना। दुआरे तोरा संगे ना कऽ रहल बोले। छऽ। बोला, तोरा जे भरम दहेज वाला रुपैआ पर ऐश करै छलक अखन तक, कमाइ खटाइ दै छलक, ताहि दुआरे भौजी एते नाटक कऽ रहल छौ तोरा संगे। ए से बात छै। तऽ बुझतक गरीब के नहि। बेटी हम रहती तऽ हमर बियाह नहीं होते, आ धनी के बेटी के मात्रे होते। अहीं सन सन कंगाल आदमी केकरो बेटी के बियाह कर जाए तऽ गाय माल भैंसी सामान बेच के व्यापार करबे। ठीके कहै छौ भैया तोरा। हमर बाबू 10 लाख रुपया सदबे सदबे एक छा खाओ ला नहीं नसीब होए। यहाँ हमरा अइहन 10 लाख रुपया लऽ कऽ हरदम फरकाबै छी, ताहि दुआरे अहाँके एते दशा करै छी हम। हे जनकपुर वाली, हमरो आँखि खुलि गेल हे, आब न दहेज देबै आ न लेबै। अखनी से हमरा से सुमधुर प्यार करू, मधुर वाणी बाजू, बुझलियै? हमर बाबू के जब तक दुख रहती तब तक हम अहाँके दुख देब। नहीं रहते अहाँके बाबू के दुख, एने से लए जाके पैसा फरिछा देबै हम। दीदी गए जीजाजी ने की कहै ठीक है। छै भैया, हरिया देतै, दहेज तू बहुत टेंशन नहीं बड़का लेना। पाप छै, ओकरा नहीं बुझलियै? रखबाक छै भैया। अरे एकरा से मिलान करवा दे, बड़ पिटायल छै हमरा पर। नहीं कह जीजाजी, दहेज वाला हम बात कुछो। नहीं ना। नहीं हेतै आब एना। नहीं कहबी ने दीदी। उठू भैया, उठू। उठ उठ ने उठ। भौजी एको बेर गला में गला नहीं मिलल करे रे, जहिया से एलियै या दूरे राखने रहै छै। ओ रुपैआ वाला देल छला तोरा ना, बुझि गेलै ना? तू तू तऽ रुपैआ से प्यार केने रह, भौजी से थोड़े करै छला। एकरा कलेजा में धधरा बरै छै रे। तकलीफ सब कहै छै ना भैया। या ये जनकपुर वाली आज दिन से ना नहीं हेतै ये। भैया तू सब मिल, हम सब शॉपिंग कऽ के करा के आबै छियै। जो की भैया? मिला देने रे। भौजी एक बेर मिल लियौ तऽ। जेना तोरा हमर बाप के ढुआ देती देतै, तऽ निश्चित देतै। देतै। चलू जे छै ने बचल ये बात करा देबो। हँ लिअ, चलू अपना और मार्केटिंग कऽ अबै छी, चलू। जाइ छी दीदी। भैया, जाइ छियै हम। जो। जाओ। कोनो दिक्कत नहि ने भैया? जो ने, तोरा आर के जहिना खुशी छै, आब हमरा आर के अहिना खुशी चला रहबै। भैया। चलू ये। आब हम ना नहीं करबै, लेकिन हमर बाप के ढोआ दऽ दियौ। दे देबै, दे देबै। बड़ दुख में है। सारे दुख के हेर लेबै जनकपुर वाले, चलू। नमस्कार दर्शक वृंद, ई सनेश जे देलहुँ, हमरा मिथिलांचल में खास करके बहुत सारे जनचेतना मूलक कार्यक्रम सब चलेला के बावजूदो, बहुत तरह से जनमानस में शिक्षा भेला के बावजूदो अखन तक मिथिलांचल में दहेज के चलते बहुत सारे विघ्न बाधाएं सब भए रहल छै। तैं अपने सबके ई नाटक देखेलहुँ। दहेज के चलते दुनू थर गरीब है, जे लड़को वाला या लड़कियों वाला। सकै छियै तऽ सुमधुर कए कऽ, मेल मिलाप कए कऽ, टाका पैसा के कारोबार नहि कए कऽ, सामान तमान के कारोबार करि कऽ विवाह करू और अहूँ जीवन सुखी बनाउ आ लड़को वाला के, लड़कियों वाला के जीवन सुखी रह दियौ। एहिमे सभक कल्याण छै। प्रणाम। दर्शक बिन, अहाँ सब देखने होबे, दहेज लेनाइ समाज के रीति रिवाज बना देने। मुदा हम अहाँ ई नहीं समझे छियै, कभी कभी इहे रीति रिवाज ई बहुत बड़का व्यापार के रूप में लऽ लै छै। ताहि लऽ कऽ दर्शक बिन, ई एकटा मानव जीवन बहुत अनमोल होइ छै, ओकर कोनो मोल नहि। ताहि लऽ कऽ ई आदर्श विवाह करी, ई दहेज के लऽ कऽ किनको परेशान नहि करियौ आओर सकदो एकटा मानवता धर्म जे होइ छै ओहिके निर्वाह करियौ और आदर्श विवाह करी, दहेज मुक्त समाज बनाबी और सब कोई आदर्श विवाह के तरफ लागी और दहेज के मुक्त करी। धन्यवाद। हमने जकाँ नहीं देखै छियै, फ्री विवाह करू, एन्जॉय करू।